यार। मतलब देखे होंगे, जस्ट हमको देख लिए कैसा फील है वो भी एक बहुत। हेलो दोस्तों, अहाँ सब केना छी? I hope कि बढ़िआँ होबै, है ना? हमहूँ बढ़िआँ छी। आर हमरा बिलीवे नहि होइए कि हम आदित्य भाइसँ मिललियै, है ना? ओकरो ओकर अभी जे यूट्यूब चैनल है ओकर 1,16,000 सब्सक्राइबर है। जानकी मन्दिर हम गेल रहली घूमे तऽ ओ आयल छलै इंडियासँ, ओ इंडियासँ आयल छलै जानकी मन्दिर ओ ब्लॉग बनाबऽ, तऽ भेटलै यार, बहुत खुशी लागल हमरा ओकरासँ देखके आओर भेँटके, है ना? बहुत आदमी बहुत मस्त है आओर ब्लॉग उहे बनबै आयल छलै तऽ हम भेटलियै, बहुत खुशी लागल हमरा भेटके। आओर हम देखते मात्र हम कहली तऽ आदित्य ब्लॉग है, ब्लॉगर है आदित्य भाई। तऽ फोटो उटो घिचलियै ने, तऽ रूम पर आके हम वीडियो बना रहल छी। फिलहाल गेल रही हमसब घूमे तऽ भेटलै, तऽ हम ओकर सब्सक्राइबो कयले छी ओकर चैनल, है ना? आओर बढ़िआँ लागल हमरा ओकरासँ भेँटके। तऽ वीडियोके तरफ लऽ चलै छी, देखबै छी केहन भी रहलै आ के कहाँ भेटल छलै ओ। तऽ चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देब। लू तऽ वीडियो देखू। फाइनली गाइज, हम सब इंडिया के बहुत अभी 1 लाख सब्सक्राइबर हो गया है ना? हाँ। 1 लाख सब्सक्राइबर आदित्य ब्लॉग है ना? हाँ। ये आदित्य ब्लॉग से हम भेटे हैं। बहुत खुशी लगा, बहुत एक्साइटमेंट है यार। अभी मनोज दे के Just podcast में podcast podcast में देखे थे, आज ही मैंने देखा वो वीडियो और मजा आ आज ही गया। मिल गया यार, बहुत सौभाग्य की बात है यार। मतलब देखे होंगे, जस्ट हमको देख लिए कैसा फील है वो भी अरे एक बहुत यार, हम तो देखते ही कहते हैं यार, ये तो आदित्य ब्लॉग, इसको तो देखा है, आज ही देखा है पॉडकास्ट चैनल पे। बहुत अच्छा लगा मिलके। चलिए, घूमते हैं हम भी। ओके।